प्रणाम नमस्कार। हम सब मैथिली मचान पर छी और हमरा सबके संग छथि सुप्रसिद्ध लेखिका श्रीमती इला कुमार। इला कुमार के जे लेखनी छनि ओ मूलतः जे छै से हिंदी लेखन करै छथिन और उपनिषद पर बेस कऽ कऽ बहुत सारा कथाके सरलीकृत कऽ कऽ जे छै से हुनकर प्रकाशन छनि। हुनकर आग्रह जे छै से भेंट भेल रहै हुनकासँ, ओ मैथिल संस्कृतिके बहुत पैघ प्रशंसक आर सङ्गहि जे छै से हुनकर आग्रह रहनि, अनुराग रहनि मैथिलीके लेल बहुत बेसी। स्वागत करै छियनि श्रीमती इला कुमारके मैथिली मचान पर और हुनकासँ हुनकर यात्राके विषयमे, हुनकर जे अपन अकादमिक यात्रा रहल छनि, हुनकर जे अपन पर्सनल निजी जीवनके जे यात्रा रहल छनि, ताहि विषयमे जानैके कोशिश करै छियनि जे ओ की कहऽ चाहै छथि। जी प्रणाम, स्वागत। प्रणाम, धन्यवाद सविता, अहाँके हमरा इतना मान देली, एकरा ला हम बहुत अनुग्रहित हती। आ जहाँ तक हमर लेखनीके बात है तो हम पहले अपना बारे में बता दूँ कि हम हती मुजफ्फरपुर के, तो हम भी तिरहुत हो कि मैथिल हो, हम सब बुझै छी कि एके जगहके हती, ओहिमे कोई अंतर न। और मिथिला से बहुत पुरान सम्बन्ध, बहुत पुरान सम्बन्ध, बहुत रिश्तेदार और दरभंगा उरभंगा गेल। तो हमर लेखन जे है से मूलतः तो हम कवि हती, कविता लिखै छी। कविताके हमर 5 किताब 1970 से 2004 तक के एक साथ, मतलब पहले एक दो छपल, ओकर बाद एक साथ 4 किताब छपल, कुछ रिसर्च ई सब ला, जेकर विमोचन भेल न्यूयॉर्क विश्व हिंदी सम्मेलन में। ओकरा बाद 2014 में कविता के किताब आयल, ओकरा बाद चुनी हुई कविताएं आयल हमर 2016। तो कविता मूलतः लिखै छी, लेकिन हमर एक उपन्यास भी है रेलवे से संबंधित, चूँकि रेलवे के जीवन बहुत नज़दीक से देखली है। तो कृतिका नाम से हमर एक ठो उपन्यास है जो ब्यूरोक्रेसी पर केंद्रित है एक तरह से। आ एक कहानी संग्रह है, ओकर नाम है ब्लू चिपकी अंधेरी तक। आ हम अनुवाद कैली रिल्के के, रेने मारिया रिल्के के, जर्मन कवि हथिन, तो उनकर अंग्रेजी से हम हिंदी में अनुवाद कैली टूटे पंखों वाला समय। ओकरा से हमरा बहुत नाम मिलल, एकरा ई कहैमे हमरा कोई संकोच न, बल्कि हमरा ला बहुत गर्व के विषय है कि किताब मतलब उतना बड़ कवि के कविता के संपर्क में हम अयली आ हम हुनकर अनुवाद कैली। बहुत अलग तरह के समय रहे। ताओ ते चिंग के कविता के अनुवाद कैली, वो भी खूब पॉपुलर। चाइनीज से हिंदी? ना ना, अंग्रेजी से। अंग्रेजी से हिंदी। हिंदी वो छपल हिंद पॉकेट बुक से। और एक चीज़ बड़ा मतलब उनकर हमरा जरूर कहे के चाहिए, उनका प्रति सम्मान प्रकट करे के चाहिए कि वो अभी भी हर साल हमरा के चेक भेजै छै, चाहे जितना के। तो आज के समय में ये बहुत बड़ाई के बात है। और हम उपनिषद पर काम कैली तो 3 किताब अयलक है उपनिषद पर, उपनिषद की कहानियाँ, उपनिषद छांदोग्य, उपनिषद कथाएँ, और तीसर अयलक अभी स्टोरीज ऑफ उपनिषद, जे कि बाइलिंगुअल है, अंग्रेजी से हिंदी में। तो जर्नी एक तरह से 13 साल के उम्र से, पहला कविता 13 साल के उम्र में लिख ली और लेखन चल ही रहा है। और महिलाओं के विषय पर आ शिक्षा पर हम बहुत लेख लिखली जे जनसत्ता में कई साल तक रेगुलर छपल, इधर थोड़ा ब्रेक है। एक्चुअली जे मातृभाषाके लऽ कऽ, विभिन्न मातृभाषाके लऽ कऽ आइ काल्हि बहुत सारा असमंजसके स्थिति से जे छै से समाज आ पूरा जे समय छै गुजरि रहल छै, ओहिमे भाषाके विवाद जे छै से बहुत सारा छै। कोन भाषा श्रेष्ठ छै, कोन नहि, केकर की इंटरकनेक्शन छै। जेना अपनेके सम्बन्ध जे छै से अगर तिरहुत क्षेत्र ओहिमे जतऽ मगही, अंगिका आओर वज्जिका, मैथिलीके लऽ कऽ जे छै से एखन एकटा हमरा लगैए जे संघर्षके स्थिति उत्पन्न आपसमे कयल जा रहल छै। एहि संघर्षके विषयमे अपनेके की कहनाइ, की उचित छै या एकरा केना जे छै से अपने केना देखै छियै एहि संघर्षके? हम एकरा देखै छी डिवाइड एंड रूल थ्योरी से। तो कहीं भी कोई द्वैत के बात ना है। ये भाषा जे है हमर सब एके, चाहे हम ओकरा बज्जिका में बोलू, चाहे हम मैथिली में बोलू, चाहे भोजपुरी में बोलू, ऐसन कोई भी नहीं जे ग्राह्य न है, ई सब आपस में जुड़ल भाषा है। तो एमे एक दूसरा के अगर कहल जाइए, हमरा सबके कहल जाइए कि आप लोग अलग हैं, तो ई एकदम झूठ, एकरा हम पक्का झूठ मानै छी। आ ई हमरा सबके विखंडित करैके उपाय है। तो हमरा सबके मिलके एक होके रहैके चाही, जैसे एक और परिवार रहै छै तरह तरह के उपाय से। लेकिन हाँ, हिंदी अंग्रेजी की साथ साथ विश्व के और 4 भाषा सीखला, जाहिमे न बच्चा के आगे बढ़े में रुकावट हुए, न हम सब कहीं जाओ तो हमरा सबके दोसर देश में दोसर भाषा बोले में रुकावट हुए। लेकिन अपन भाषा आना बहुत गर्व के बात है और एकरा बचा के रखना बहुत जरूरी है। जैसे कि हम सब बचपन में पढ़ैत रही कैथी, कैथी में हमर माय जे अपन डायरी लिखलन चाहे गीत लिखलन मोट मोट रजिस्टर में, लेकिन वो कैथी हमरा बहुत शर्म के बात है कि हमरा ठीक से वो पढ़े अभी मतलब पढ़े तो अबैया, लिखे ना अबैया ठीक से। ओकर जे शब्द संरचना है वो ओकर हमरा प्रैक्टिस ना है। तो एकरा हम बहुत बुरा मनै छी। हमरा अपन बुतरू बच्चाके हमरा सबके सिखाबैके चाही कि ना तू सब एक होके रह। भाषा के प्रति चिंता ई छै जे भाषा के प्रति चिंता ई छै जे 10 से 15 साल के बाद जे तिरहुत क्षेत्र के अपने बात केलिए, संभवतः तिरहुत क्षेत्र के कोनो भी भाषा जे छै से नवतुरिया सब तक जे छै से ट्रांसफर नहि भऽ पेतै। कि अहाँ देख रहल छियै जे नया जेनरेशन जे आबि रहल छै, नव पीढ़ी जे आबि रहल छै, जतऽ तक भाषा अपनो अपना सबके जेनरेशन तक आबि कऽ पीढ़ी तक आबि कऽ जे छै से कमो बेस बचि पेलैए, आइसँ 10 से 15 20 साल के बाद भाषा ओतौ नहि रहतै। एहि खतराके अहाँ केना देखै छियै? ई खतरा बहुत बड़ खतरा है, बहुत बड़ खतरा है। कि जैसे कि हम सब छोट रही तो हमरा सबके मन में रहे कि हम सब बड़ होब तो हम सब साड़ी न बहुत होई तो सलवार कुर्ता पहनब। और अभी के जेनरेशन जे कपड़ा पहनैया, जैसे पुरान कपड़ा सब गायब हो गलक, वैसे ही भाषा भी पूरा शंका है कि गायब हो जाए। तो ओकरा बचावे के लिए हमरा पूरा कोशिश करे के चाहिए। आ केवल भारत के स्तर पर ना, हमरा के विश्व स्तर पर ये करे के चाहिए। हम अमेरिका के एक मैगजीन के बहुत दिन तक उप संपादक रही, विश्व हिंदी में छपै छै, तो पूरा विश्व के हिंदी भाषी लोग आपस में जोड़े के कोशिश में हतन और तरह तरह जगह जगह पर मंदिर सब बनायल गेल है। तो हमरा सबके भी भाषा के मंदिर बनावे के चाहिए कि अपन भाषा के जगा के रखे के और बाल बच्चा बुतरू के हमरा सबके सिखावे के चाहिए जबरदस्ती कि ना, चाहे रिक्वेस्ट से चाहे थोड़ा डरा के, लेकिन अपन भाषा के लुप्त हमरा सबके न होए दे के चाहिए। हमरा सबके इटली के जे रेनासा भेल, जे वहाँ लोग किताब लेके भगलन और तब जाके अपना आपके बचायल लेलन, वही उपाय हमरा सबके करे के चाही। हमर तो यही इच्छा है। लेकिन हमरा लागि रहल है जे ओकर जे उपाय जे छै ओ एकटा जा तक बहुत मेथोडिकली कोनो उपाय नहि बनायल जेतै, हमरा नहि लागैए जे शिक्षा व्यवस्थामे सेहो भाषा नहि अइ अहाँके, तऽ भाषा बचत केना तकर उपाय हमरा नहि देखाइ पड़ि रहल अइ। अपने की उपाय सजेस्ट करै छियै? सबसे बड़ उपाय तो है भाषा बोले के, कि हमरा एकरा बोलना न छोड़े के चाही और एकर लिपि भी, जैसे हम सब आपस में पत्र व्यवहार करू तो अपन लिपि मैथिली के मैथिलियत में लिखू, वज्जिका के वज्जिका में लिखू, कि जे एकदम अपन बाल बच्चा हतन, अपन दोस्त नहीं हतन, तो वो लिखे के स्तर पर उ, आ जब भी भेंट होए एक दूसरा से तो हम बाजू वही भाषा में, संपर्क भाषा जैसे से, संपर्क भाषा, और जैसे बंगाली भाषा बाजू, हाँ, हाँ, वही भाषा में हम बाजू। लेकिन एमे हम ई एकदम न कहै छी कि हम हिंदी न जानू, हम अंग्रेजी न जानू, हम डैनिश न जानू, बहुत सा भाषा एक्सपोजर सबके हेबाक चाही, लेकिन अपन भाषा जरूर रहे के चाही। जी जी जी, अपने के बहुत बहुत धन्यवाद मैथिली मचान पर भाषा के संदर्भ में विमर्श करबाक लेल। हमसब अपने से फेर गप करब, फेर भेट हैत। एकर संगे नमस्कार।